आ काल्हि खुना जे वीडियो शूट केने रही कालू डाकू वाला बच्चा जे रहे कालू डाकू, ओ गाँवेके छै और एहि गाछीमे खेलैत रहै। देखियौ ई गाछी जे है, एहि गाछीके पुराना इतिहास छै। पुराना इतिहास की छै तऽ बचपनमे हमहूँ सब एहिमे खेलै छलियै बहुत। इएह नहर छै, एहिपर पिचिंग नहि रहै छलै। एखन जे पिचिंग देखै छियै ढलायल, ई पिचिंग नहि रहल छलै पहिले, बालू रहै छलै, बालू एकदम। आओर ओहिपर दौड़ै छलियै भोरे भोरे 4 बजे उठि कऽ। तब की हालचाल दोस्त, और सब बढ़िया? गुड मॉर्निंग। आज सुबह सुबह के टाइम है, 2 तारीख है, फरवरी है और गाँव में छी। मौसम काफ़ी ठंडा है। देखियो मौसम जे छै काफ़ी ठंडा है, धुनही लागल छै। और ई मौसम गाँव में अहाँके देखे के मिलत, शहर में तो कमे, कैलाकि ओहि तते पॉल्यूशन रहै छै, गाड़ी सब चलै छै, ओहिके कारण ओहिमे धुनही नहि लागि पाबै छै। गाँवमे अहाँके पते है पॉल्यूशन नहि रहै छै। ये हरियाली हरियाली गाछ वृक्ष ई सब जे रहै छै ने, ओहि कारण धुनही जकरा कहै छै कोहरा कनि ज्यादा लगै छै। तखन हम गाँवमे छी घुमै लए आयल। ई नहर छै, नहर, नहर पर छी, देख सकै छियै। आ काल्हि खुना जे वीडियो शूट केने रही कालू डाकू वाला बच्चा जे रहै कालू डाकू, ओ गाँवेके छै और एहि गाछीमे खेलैत रहै। देखियौ ई गाछी जे है, एहि गाछीमे हमहूँ कनि देर खेलली सब बच्चा सबके साथमे। और एहि गाछीके जे है आमके गाछी, आमके बगीचा छै, एहि गाछीके पुराना इतिहास छै। पुराना इतिहास की छै तऽ बचपनमे हमहूँ सब एहिमे खेलै छलियै। जब बहुत जेना कालू डाकू छल, ओहिसँ कनि नमहर रही तब खेलै छली। कुश्ती पहलवानी लड़ै छली हम, हमर दोस्त सब। अखन सब बिछड़ि गेल छै, सब अपन अपन जिन्दगीके सफरमे छै, सब कमाइके लिए बाहर निकलि गेल छै। आब की करबै, आब ओ समय नहि दोबारा आबि सकै ने कि एक साथ मिलके फेरसँ खेल सकी। इएह नहर छै, एहिपर पिचिंग नहि रहै छलै। एखन जे पिचिंग देखै छियै ढलायल, ई पिचिंग नहि रहल छलै पहिले, बालू रहै छलै, बालू एकदम। आओर ओहिपर दौड़ै छलियै भोरे भोरे 4 बजे उठि कऽ। पहिले पढ़ै छलियै इसकुलमे, 7मा 8मामे पढ़ियै तऽ प्रतियोगिताके तैयारी करै छलियै दौड़के। तऽ इएह नहरिपर जे हइ खूब दौड़ै छलियै भोरेके 3:30 बजे 4 बजे उठि कऽ। सब जते छौड़ा छलियै गाँवके, सब ग्रुप बना कऽ अबै छलियै उठि कऽ। तब ओहिसँ लऽ कऽ कमसँ कम बुझियौ ने कि 2-3 किलो 4 किलोमीटर तक सुबहके दौड़ै छलियै। आ दौड़ कऽ अबै छलियै तऽ ई गाछी जे हइ पीछे, एहि गाछीमे पहलवानी लड़ै छलियै, कुश्ती पहलवानी, कूदफान, कराटाके प्रैक्टिस करै छलियै। लेकिन आइ कोनो कामके नहि हइ, सबके कमाइ पड़ै हइ बाहर। हँ, लेकिन कोइ नहि, ग्रुपमे का ककरो कोनो काम नहि एलै। जते हमर ग्रुप रहै, ग्रुपमे का ककरो काम नहि एलै, सबके बाहरे कमाइ पड़ै हइ। देख सकै छियै धोनी हइ लागल। और अखनका वीडियोके बस अतने देखौली है और एंड करऽ चाहब। देखियौ पाछा से शायद बाइको वाला आबि रहल, देखाइ नहि है। देखियौ मोटरसाइकिल वाला आबै है, देखाइ नहि है। देखियौ हैया धोनी काफी है, देखाइ नहि है। आइ कुछो खास तऽ नहि है, खास इएह है कि मौसम, मौसम दुआरे चाहली कि एगो ब्लॉग बना दै छियै। और ई मौसम अहाँके दोबारा फेर अगिले साल मिलत। और एहि ठण्डीके लिए आब किछु महीनामे गर्मी औत तऽ ओहि महीनामे अहाँके ठण्डी, एहन ठण्डी पाबैके लिए ए सी कूलरके जोगाड़ करऽ पड़त। आ तैयो शायद एहन ठण्डी नहि लागत, दोसरे टाइपके ए सी के ठण्डी दोसरे टाइपके रहै छै। आओर एहि मौसमके ठण्डी एकदम प्रकृति छै ने, ताहि दुआरे। तऽ चलू ब्लॉगके हिये क्लोज करै छी, बाय बाय। अगर बढ़िआँ लागल तऽ लाइक शेयर फॉलो जे करैके कऽ दियौ फटाफट, ठीक छै? एहने वीडियो अबैत रहत लगातारमे।